आबैए तऽ हमरा अजीब लागैत रहैए कि हम ओ बत्ती फाड़ितहुँ, बत्ती टेंट बनेबितहुँ आ सचमे मजबूत बनबै छलियै यौ। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब केहन छी? आशा करै छी अहाँ सब बहुत नीक, बहुत मस्त आओर बहुत स्वस्थ हैत। तऽ चलू, हम कनी काल अपन बचपनमे लऽ जाइ छी। अपन बचपनमे तऽ लऽ जा रहल छी, हम की करै छलहुँ, आओर अहूँ सब अपन जो राय हमरा बता सकी कि अहाँ सब की करै छलियै, अहाँ सब करै छलियै कि नहि एहन, तऽ जरूर बतायब। सबके बतबैके नहि इच्छा होइ छै, लेकिन अहाँ चाही तऽ अहाँ बता सकै छी हमरा कि हमहूँ एहन करै छलहुँ। हम अपन बचपनमे लऽ चलै छी भाय, मतलब अखनो तऽ एहन हम बचपन, हमहूँ अखन बच्चे छी भाय, लेकिन अहियोसँ छोटमे हम की करै छलियै। जहन हम 15, 10, 12 सालके, 11 सालके छलियै, तहन हम की करै छलियै। हमर आदत बहुत खराब। हम मतलब कोनो भी सामान हमरा केओ दै छलै ने, तऽ हम ओकरा हम तोड़ि फाड़ि कऽ जे ओकरा मतलब जे पार्ट पुर्जा होइ छलै, ओकरा हम निकालि लै छलियै। मतलब कोनो भी सामानके हम खोलि खालि दै छलियै, चाहे ओ चीज मतलब किछो रहै, खेलौना रहै या जे भी लै छलियै हम ओकरा। हमरा आदत छलै कि हम कोनो आब रिमोटवला कार, दुर्गा पूजा सब होइतै तऽ रिमोटवला कार सब बिकाइत रहै छै, हम ओकरा जरूर लैतहुँ आ ओकरा खोलि कऽ हम जरूर देखै छलियै। खोलि कऽ जरूर अथी देखबै। एगो रिमोट अथी रहै छलै ओहिमे मोटर, ओकरा निकालि लै छलियै। आ घरमे तऽ सबके घरमे मतलब अथी टॉर्च रहिते छै, ओहिमे पेंसिलिया बैटरीक रहिते छै। हम ओकरा की करै छलियै, पता है अहाँके? सभटा पेंसिलिया बैटरीके जहन खराब भऽ जेतै, मतलब नहि जरै छलै जब जहन, तऽ हम सभटा पेंसिलिया बैटरीके एक जगह रखितहुँ, ओकरा धूपमे दऽ कऽ चार्ज, मतलब आब कहै छलै चार्ज भऽ जाइ छै, मतलब बचपनमे कहै छलै चार्ज भऽ जाइ छै, एहन किछु तऽ होइ नहि छलै। मतलब धूपमे दऽ कऽ चल तैयो ओकरा हम राखै छलियै। ओहिके बाद की करितहुँ ओ आब ओकरा सेट केना करू? ओकरा सेट करैके लेल तऽ आ पतरकी पतरके ओकरा केना कऽ सेट करियै? ओहोमे हम जोगाड़ की करै छलियै, पता यऽ? मतलब हम ओकरा बाँसके बत्ती फाड़ि लेतहुँ। आब बाँसके बत्तीपर तऽ बैटरी कटकि जेतै, किएकि गोल होइ छै। ओहि बैटरीके हम एक लाइनसँ बिछा कऽ आ माइनस प्लस तऽ एतेक तऽ बुझिते छलियै, माइनस एहि साइड जे बढ़ेबै तऽ माइनस प्लस भए जेतै। आब एक जगह जोड़ि दै छलियै ओ बैटरीके, मतलब पाँच सातटा, पाँच सातटा जोड़ि दै छलियै। तऽ आब कतबो छै तऽ एगो बॉल जड़े जेतै ओहिपर या एगो मोटर चले, मोटर चले जेतै। पहिले 1 रुपैआ 2 रुपैआमे दोकानमे बॉलो भेटै छलै आ हम ओहो लऽ आबै छलियै 1-2 रुपैआ लऽ कऽ। तऽ हमरा लग पाँच सातटा बॉल छलै। एहिपर एगो बहुत बवाल भेलो छै हमरा सङ्गे, मतलब हम अपन भैयारी सङ्गे झगड़ा केने छियै। ई दोसर दिन बनायब एहिपर वीडियो। तऽ ओ ओ चीज हमरा करैके बड़ मोन, बड़ शौक। हम घरो बनेबितहुँ, जतऽसँ टेंट देख कऽ अबितहुँ तऽ टेंटो बनेबितहुँ। बियाह शादी होइ छलै तऽ जाइ छलियै तऽ ओतऽ टेंट देखै छलियै बनायल कि केना बनलै आखिर। तऽ कोनो घर तरमे कपड़ा जहन फेकाइ छलै, साड़ी ताड़ी किछो फेकाइ छलै, तऽ हम ओकरा राखि लेलहुँ। हम ई करै छलियै सचमे। आ हमरो अखनो याद आबैए तऽ हमरा अजीब लागैत रहैए कि हम ओ बत्ती फाड़ितहुँ, बत्ती टेंट बनेबितहुँ आ सचमे मजबूत बनबै छलियै यौ। सचमे मजबूत रहै छलै। मतलब ओहिमे हम मतलब पूरा पूरा दिन लगा दै छलियै ओहिमे हम। ई बात सच छै। ओ बड्ड नीक बनबितो छलियै तऽ हम पूरा ओकरे डिजाइनमे बनेबितहुँ। आब डी जे तीजे देखलियै तऽ आब डी जे तऽ कतहुसँ उठा कऽ नहि आनि लेबै। 11 साल, 12 सालमे के दैतै डी जे? तऽ माटिके बनबै छलियै हम डी जे। आओर एगो गैस केने हेबै अहाँ सब, गाछी सबमे जाइत हेबै तऽ ओतऽ देखने हेबै, तार जेना लटकल रहै छै एगो पतर, पता नहि कोन एहन जड़ि छै ओकर, पातर रहत एकदम आ ओ बड़ी लम्बा हैत। ओकरा जाकऽ तोड़ि कऽ आनितहुँ, ओकरा तार बनेबितहुँ। मतलब अजीब हरकत सब छलै हमर। आ अपने मुने गाना गबितहुँ, सब किछु बना कऽ अपने मुने गाना गबितहुँ, मतलब अपनेसँ गाना गबितहुँ डी जे पर। ई सब हम करै छलियै। अहाँ सब ई सब करै छलहुँ कि नहि, जरूर हमरा बतायब। ई ई हरकत सब नहि करैत हेबै अहाँ सब यार। हम जते कऽ केलियै ओतेक हरकत एहन वाला बचपन, मतलब पूरे बचपन वाला, एकदम 5-7 साल वाला हम काज सब करै छलियै 10-12 साल। ई सब काज अहाँ सब केने छी कि नहि, जरूर हमरा बतायब। हम तऽ केने छी भाय। हम फुल मजा लेने छी बचपन के, फुल मजा जते लऽ सकी तते लेने छी 11-12 साल तक। आब एहि पर केओ कहतै कि अहाँ बेवकूफ छलहुँ, तऽ कोनो बात नहि, हम बेवकूफे छलहुँ, लेकिन बचपनके खूब मजा लेलहुँ। हँ, आ अखनो तक हमरा मोन यऽ कि हम कोनो भी सामान रहै छै ने, तऽ खराब भेलै तऽ हम ओकरा तोड़ि कऽ जरूर देखै छियै कि ओहिमे आखिर छै की सब। हम ओकरा जरूर खोलि कऽ देखै छियै, आखिर ओहिमे की सब छै। अखनो हमर आदत यऽ। मतलब अहाँ सब एहन काज केने छी या नहि केने छी, जरूर हमरा बतायब। आओर हम जे लाइट वाला बात केलहुँ हेँ, एकर वीडियो हम स्पेशलमे दोसर दिन बनायब, कियाकि एहिपर हम अपन भाय संगे छै, ओ चचा, चचाके लड़का छै, हम ओकरा संगे बड़ बड़का झगड़ा केने छियै। मतलब एगो छै कि बढ़िआँ लागै छै सुन, मतलब बढ़िआँ लागल सुनैत। चलू, अगला वीडियो मिलै छी अहाँ सबके। ताबे तक के लेल नमस्कार, प्रणाम, अपन आशीर्वाद बने रहब। जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय।